आइ दसम दिनक कथा लऽ कऽ आयल छी। तऽ सुनै जाइ जाउ, उम्मीद अइ जे बहुत नीक लागत। यदि नीक लागए हमर प्रयास, यदि नीक लागए अहाँ सबके, तऽ जरूर सब्सक्राइब आओर लाइक शेयर कऽ देबै। मिथिलाञ्चलके बढ़ावा सेहो भेटतै एहिसँ। तऽ ईसब तऽ मैथिली आब धरोहर अछि। तऽ सुनै जाइ जाउ, यदि नीक लागि जाय तऽ हमर चैनलके सब्सक्राइब, लाइक्स आओर शेयर कऽ देबै, घण्टीके निशानके दबा देबै जे सब चीज अहाँ सब लग पहुँच जायत। तऽ सुनै जाउ। महादेव आइ गौरीक संभोगसँ जे बच्चा होयत ओ पृथ्वीक नाश कए देत। ब्रह्माक ई वचन सुनि देवता लोकनि हल्ला मचा देलखिन। आइ महादेवक अंश पृथ्वी पर खसि पड़ल। गौरी देवताके सरापलनि जे आइ दिनसँ हुनका लोकनिके संभोगसँ संतान नहि होयतनि। पृथ्वी अंशके आगिमे आइ आगि सरपत वनमे भार सहन नहि होयबाक कारण दए देलनि। ओतय छह मुँहवला बच्चा भेल। ओकरा कृतिक सभ पोसलनि तँ नाम कार्तिकेय पड़ि गेल। गणेशक जन्मक बाद महादेव हुनका बजा लेलखिन। देवता लोकनि हुनकर अभिषेक पर अपन सेनाध्यक्ष बना लेलखिन। ओहि तारकासुर मारि इन्द्रके राज्य घुरा देलखिन। आइ साठिसँ बियाह कयलनि। गणेशक जन्म माघ सुद त्रयोदशी सुपुष्य विष्णु व्रत एक मासके समाप्त कय कैलाशमे गौरी महादेव रमण करय लगलाह। विष्णु तपस्वीक भेष बनाय अयलाह। आइ मुखसँ प्राण रक्षाक गप कयलनि। ओछाओन पर अंश खसि पड़ल। आइ गणेशक जन्म भए गेल। समारोहमे सभ अयलाह। शनिके गौरी देखय लेल कहलखिन, मुदा हुनका देखलासँ गणेशक गर्दनि कटि कए खसि पड़ल। विष्णु एकटा हाथीक गर्दनि काटि लगा देलखिन। आइ आइ अमृत छीटि जिया देलखिन। गणेशक बियाह दक्ष प्रजापतिक बेटी पुष्टिसँ भेलन्हि। गौरीक नाग दन्त कथा। हिमालयक आइ नारायणक चारिम बेटी गौरीक बियाह महादेवसँ भेल। महादेव भाभट पसारि भेड़ हटा देलनि। बेटी जमाइके पुष्ट भार साँठि विदा कयलनि। से सठबे नहि कयलनि, भड़कनि छुलाहि जखन धुरखुर सठि ठाढ़ भेली तखन सभटा भार बिलायल। एक बेर गौरी कहलनि, सभक ननदि अबैत छैक, भागिन अबैत छैक। महादेव बहिन अश्वरीके बजेलनि। हुनका बेमाय फाटल छलनि। बिमायके गौरी नुका लेलखिन। गौरी कनथिन तऽ कियो सुनबे नहि करथिन। महादेव पुछलखिन, कहलखिन जे ओहि पैर झाड़लनि। गौरी भट्टसँ खसली। तहिना ननदि गेल माछ रान्हलनि। सभटा माछ ननदि खाय लेलखिन। गौरी अकच्छ भए ननदिके विदा कयलनि। गौरी गंगाजल भरय गेली तऽ पुरबा आ पछबा दुनू भागिन जोरसँ बहय लागल। गौरी हाथसँ जोड़ि बंसी बन रहल करय लेल कहलनि। गौरी छिनारि चोरनी। गौरी कहलनि जे छिनारिके माथ पर सिंह आइ चोरनीके नाँगरि दए दियौक। महादेव तथास्तु कहलनि। गौरी माछ आनय गेली तऽ धारक कातमे महादेव भेष बदलि माछ बेचबाक लेल ठाढ़ भए गेलाह। गौरीके माछ बेचबाक मना कए देलखिन। कहलनि जे हँसी ठट्ठा करब तखने हम अहाँके माछ देब। गौरीके महादेव लेल माछ लेब जरूरी छलनि, तेँ ओ हँसि कए माछ आनि रान्हि महादेवके खुऔलनि। बैसलनि तऽ माथ पर सिंह उगि गेलनि। दोसर दिन महादेव गौरीके जल्दीसँ खेनाइ बनाबय कहलखिन। तखने गौरीके दीर्घ शंका लागि गेलनि। ओहि जखन दीर्घशंका कए ओकरा पथियासँ झाँपि देली तखन महादेव ओम्हर अयलाह आ पुछलनि तऽ ओ लजा गेली आ ई गप चोरा लेलनि। तखन महादेव ई कहलनि जे हुनका नाँगरि भए गेलनि। गौरी छिनारि आ चोरनी चेन्ह मेटयबाक अनुरोध कयलनि। तहियासँ ई चेन्ह मेटा गेल। तऽ ई दसम दिनक कथा छलए। बड्ड नीक लगै छै कथा सुनऽमे। तऽ सुनै जाइ जाउ, फेर बिहनी सुनि लिअ, फेर।